हम आइ मधुश्रावणी दोसर दिन के कथा सुनबै छी, मनसा आ बिहुला के कथा। मनसा महादेव के मानस पुत्री छथिन। हुनकर जन्म लैते युवती भऽ गेलनि भेलनि। लंगटे रहै के कारण, हुनकर लाज रक्षा के कारण सांप हुनकर पूरा देह में लपटा गेलनि। गौरी अइ बात से नाराज होके मनसा के कैलाश से निकाल देलनि। महादेव के कृपा सँ मनसा मृत भुवन में रहे लागल। मनसा के मन जे मृत भुवन में हमरा पूजा होय। मृत भुवन में एकटा चंद्रू नामक सौदागर रहे। ओ महादेव के भक्त रहे। मनसा के मन ओ महादेव के भक्त रहे आर ओ बड़ा सौदागर रहे, ताहि के अगल बगल के आदमी सब भी महादेव के पूजा करे, दोसर देवता के ओ सब पूजा स्वीकार न करे। मनसा के मन में जे चंदू हमरा पूजा करे, लेकिन चंदू कहलन जे दहिना हाथ महादेव के हम दे देले छी, बाया हाथ से अगर अहाँ पूजा लेब तऽ हम अहाँ के पूजा करब। लेकिन मनसा के ई बात मंजूर न भेल, ओ पिता गेल। चंदू के पांचों बेटा के ओ सांप से डसबा देलक, सब मर गेल। लेकिन चंदू के बुढ़ारी में एगो और बेटा भेल। छोटका बेटा के टिप्पणी में टिप्पणी पंडित के देखायलक तऽ पंडित कहलक जे इहो बेसी दिन न जियत, हिनका बियाह दिन कोबर में सांप काट लेत। चंदू ई सबसे बड़ा दुखी भेल, लेकिन कोनो उपाय न रहे। तऽ ओ बेटा के नाम लक्ष्मीधर बाली लखिंदर पर रखलक। कनिया के आग्रह पर एगो एगो एहन लड़की से बियाह करे लेल तैयार भऽ गेल जेकरा टिप्पणी में चिरंजीवी सोहागिन योग रहे। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनेलक जाहिमे हवा भी न प्रवेश कऽ सके, चीटी पिपरी कोनो चीज न जा सके। सब दिन सब दिस सँ निमून निमून जे जे पर पट्टा के कोई भी सांप ओहिमे न न आवे आवे। लखिंदर के बियाह 12 वर्ष के सुंदर सुशील सुंदर सुलक्षणी बिहुला से भेल। जखन लखिंदर अपन कन्या बिहुला संगे कोबर करैत रहे तऽ कोनो दने एगो सांप आके लखिंदर के डस लेलक। लखिंदर मर गेल। ओतऽ से ओकर तऽ लिखलहे रहे। लोक सब संस्कार ला गंगा कात ले गेल। बिहुला परम सती रहे। पति के संग श्मशान में गेल। लोक सब के मुर्दा के संस्कार करे न देलक। लोक सब से कहलक जे जेना होयत तेना हम हिनका जियायब। केरा के थम के एक नाव बना ओहि में सब रख लेलक। बिहुला बैस अपनो बैस गेल आ गंगा में ओहि नाव के भसिया लेलक बिहुला और अपन पति के सब लेके। लोक सब बहुत मना केलक, लेकिन ओ न मानल। बिहुला के भाग्य पर छोड़ के लोक सब अपना अपना घरे चलल। मुर्दा संगे बिना अन्न जल के कितना दिन तक बिहुला भसियाइत भसियाइत मुर्दा सड़े लाग बहुत दिन हो गेल तऽ मुर्दा सड़े लागल, सब चमड़ा गिरे लागल गल गल के गल गल के। भसियाइत भसियाइत ओ वेद प्रयाग त्रिवेणी घाट पहुंचल तऽ एक धोबिन पर बिहुला के नजर पड़ल। धोबिन कपड़ा साफ करैत रहे। एगो एगो चिल एगो चिल्हक एगो चिल्हकई एगो चिल्हक धोबी के बड़ा परेशान करे। धोबी ओकरा हटा देवे, फेर चिलका आ जाए। धोबिन ओहि चिलका के मार देलक। जब कपड़ा खींचा गेल तऽ चिलका के जीवित कऽ देलक। बिहुला ई सब देखैत रहे। बिहुला सोचलक जे हम अपन व्यथा एकरा कहब धोबिन के तऽ धोबिन कोनो निदान बतायत। बिहुला धोबिन के अपन सब कहानी सुना देलक। धोबिन के माया लागल आ बिहुला के साहस से धोबिन प्रसन्न भेल। धोबिन ओहि बात के मतलब बिहुला के निदान के लेल धोबिन इंद्रक दरबार में बिहुला के ले पहुंचल। ओतऽ आरो देवता भी रहथिन। बिहुला सब देवता के अपन वृतांत सुनेलक आ अपन स्वामी के प्राणदान के भीख मंगलक। देवता बिहुला के सहाय साहस और धैर्य देख प्रसन्न भेल और सब देवता विषहरा मनसा के बजौलन। चंदू सौदागर के अपराध के क्षमा क देबऽ लेल कहलथिन। बिहुला मनसा के चरण पकड़ के विनती करे आ आंचर पसार अपन सुहाग के भीख मांगे आ बिहुला से प्रार्थना, बिहुला के चरण पकड़ के प्रार्थना केलक जे केलनि जे पति सहित हुनक छबो भैंसुर जीवित भऽ उठत तऽ ओ अपन ससुर चंदू व्यापारी के मना कऽ बड़का समारोह संग मनसा के पूजा करत आ बिसहराक मनसा के प्रचार प्रसार करत। ई बात सुन मनसा प्रसन्न भऽ सब के जीवित कऽ देलनि। इंद्र महाराज लखिंदर सहित सातो भाई के नव शरीर दऽ बिहुलाक संग लगा देलनि। चंदू सौदागर चिंता से मरनासन में आ गेल रहे, आ गेल। देखे के बिना धनो सब इला बिला गेल। सब बेटा के आकाश मार्ग से जिंदा अबैत देख खुश भ गेल। बिहुला आ सातो बेटा के आशीर्वाद द क गला लगेलक। बिहुला स सब कहानी पुछलक त बिहुला सबटा कहानी कह देलक। चंदू सौदागर खुश भ बहुत बड़ा जलसा क क मनसा महाराज, मनसा, मनसा के पूजा भेल। मृत भुवन में मनसा के पूजा होए लागल। जगह जगह मंदिर बने लागल। प्रचार प्रसार भेल। गांव गांव में बिसहाराक प्रचार भेल। गांव गांव में बिसहाराक मनसा के पूजा होवे लागल। इहे छल मनसाक बिहुलाक कथा।